अंतरिक्ष एकटा बहुत पैघ विषयके रूपमे विश्वमे जे छै से छायल रहैए हर हमेशा आ अंतरिक्ष एकटा बहुत रहस्यके एकटा जगह अछि, एकटा विषय अछि आओर एकटा जे छै से अपना आपमे एकटा जे छै खोजके एकटा नवीन स्रोत छै। नमस्कार, अहाँ सबके मिथिला सेंटर यूट्यूब चैनल पर बहुत स्वागत अछि। आइ हम नवका एकटा केंद्र सरकार के द्वारा पॉलिसी आनल गेल छै, जेकरा भारतीय अंतरिक्ष नीति के नाम से 2023, भारतीय अंतरिक्ष नीति 2023 नाम से एकटा हाल में केंद्र सरकार के द्वारा जे छै से एकटा पॉलिसी आनल गेल हँ। निश्चित रूपसँ अहाँ सबके बुझल हैत कि अंतरिक्ष जे टेक्नोलॉजी अछि ओ आइके दिनमे बहुत प्रासंगिक आ महत्वपूर्ण अछि। दिनो दिन ओहिठाम नया नया जे छै से खबर अहाँके विभिन्न सोशल मीडिया आओर प्रिंट मीडियाके माध्यमसँ देखै लए भेटै अछि। नवका रिसर्च होइ चाहे कोनो भी एहन तरहके रहस्य जे जे हमर सबके ब्रह्माण्डके बुझै लए अनिवार्य अइ, ओ अन्तरिक्षके माध्यमसँ होइत अछि। एहन जे छै से स्रोत पर एहन स्रोत पर रिसर्च आओर अनुसन्धान भेनाइ बहुत जरूरी अछि आओर इएह कारण छै कि लगभग सब विकसित देश अथवा विकासशील देश विज्ञान आओर तकनीकीमे के रूपमे यदि निवेश करै छै तऽ कतहु ने कतहु जे छै से अन्तरिक्ष प्रौद्योगिकीके एकटा स्थान रहै छै। आइ हम भारत सरकारके नवका जे छै से अन्तरिक्ष नीति अर्थात नई भारतीय अन्तरिक्ष नीति 2023 के बारेमे बात करऽ जा रहल छी आ एकर अन्तर्गत की की गप छै भारतीय अंतरिक्ष नीति 2023 के अंतर्गत, ई हम अहाँ सबके सामने राखल राखल जा रहल छी। तऽ सबसँ पहिल बात, अंतरिक्ष की होइ छै सेहो बात इम्पोर्टेंट छै। अंतरिक्ष की छी? तऽ एकटा एहन जे छै से निर्वात क्षेत्र अछि जे बहुत आकाशीय पिंड के बीच मे एकटा स्थित अछि, जाहिठाम कि घनत्व बहुत कम छै, हाइड्रोजन आओर हीलियम जेना तत्व गैस मौजूद छै आओर ओ आइ के दिन मे रिसर्च आओर जे छै से रिसर्च आओर नवका जानकारी के एकटा पैघ स्रोत बनल जा रहल अछि जा रहल अछि लगातार। जे छै तऽ बहुत देश के संगठन जे छै से प्रतिनिधि हुएत या बहुत देश के वैज्ञानिक छथि जे ओहि पर सब दिन एकटा नया इनोवेशन करैत रहै छथि, जकर खबर अबैत रहैया। तऽ भारत सरकारके अहिना नया चीज आओर एहन तरहके जे छै से ओकर महत्वके देखैत भारत सरकार नवका पॉलिसी अनलकै हँ, जकरा जे छै से भारतीय अंतरिक्ष नीति 2023 कहल गेलै, जकर अन्तर्गत इसरोके भूमिका केना बढ़ायल जाय, इसरोके जे छै से अंतरिक्ष जे छै से विभागमे या अंतरिक्षके लेल ओ जे काज करैए ओकरा जे ओकर दायरा केना बढ़ै, ओकर बाद अंतरिक्ष विभागके जे जे छै से जिम्मेवारी छै ओ केना बढ़ै, अंतरिक्ष टेक्नोलॉजीके केना शिक्षा, रोजगार, उद्यमिता, उद्यम, स्टार्टअप, निजी संस्थासँ केना जोड़ल जाय, ओकर जिम्मेवारी केना बढ़ायल जाय, निजी संस्थाके जे जिम्मेवारी जे छै से अंतरिक्ष क्षेत्रमे केना ओकर बढ़ै, ई सब तरहके जे छै से नीतिमे शामिल छै ई सब तरहके चीज। आओर एकटा बहुत नीक चीज जे आब इसरो जे अपन सबके एते बहुत पैघ जे छै से स्पेस ऑर्गेनाइजेशन अछि, ओ ऑर्गेनाइजेशनके भूमिका आब सिर्फ उत्पादन आओर सिर्फ जे छै से ओकर जे छै से उत्पादन आओर ओकरा लॉन्चिंग टा नहि रहत, बल्कि आब जे छै से ओकर जिम्मेवारी छै जे ओ केना अपन रिसर्चके बढ़ाबै, केना ओ जे छै से अपन जे छै से सिस्टम आओर प्रणाली जे छै से ओहिपर केना विकास लए काज करय। ई सब चीजके ओकर जे छै से अहाँके बाँटल गेलै। ई सब तरहके चीजके काजके बाँटल गेलै कि आब सिर्फ ओकरा इसरोके काज जे छै से अथी लेल नहि, उत्पादन लेल नहि रहि जाय, केना बाँटल जाय। तऽ एहन तरहके चीज सब जे छै से नया पॉलिसीके अन्तर्गत जे छै शामिल कयल गेल अछि। आओर अगर दोसर गप करी आओर आगू जाकऽ एक स्टेप इसरोके बारेमे जानकारी एकटा सतही स्तर पर दिअ चाहै छी। अपन देशके सबसँ पैघ जे छै से अनुसंधान, अंतरिक्ष क्षेत्रमे अनुसंधान संस्था छी, जे स्पेससँ जुड़ल विकास आओर ओकर स्पेसमे जे छै से रिसर्च केना हेबाक चाही या ओहि ओकर स्पेसमे स्पेस लेल आओर पूरा ब्रह्माण्डके जानकारी सब केना हुए, केना मतलब इन्फॉर्मेशन ओहिठामसँ आबै आओर हमरा सबके शोध आओर तकनीक लेल बढ़िआँ हुए, ताहि लेल हमेशा काज करैवला एकटा संस्था छी, जकर स्थापना 15 अगस्त 1969के, अर्थात 15 अगस्त 1969के भेलै आओर जकर उद्देश्य की रहै कि स्पेस टेक्नोलॉजी केना बढ़ायल जाय, भारत के स्पेस तकनीकी से केना जोड़ल जाय, भारत के विश्व पटल पर साइंस एंड टेक्नोलॉजी के दुनिया में केना स्थापित कयल जाय। विक्रम साराभाई जे बहुत पैघ जे छै से अहाँके अंतरिक्ष वैज्ञानिक छलाह, हुनकर एकटा दूरदर्शिता के परिणाम एकटा एहन तरहके इंस्टीट्यूट छलए। तऽ एहन तरहके चीज आओर एहन तरहके बात व्यवस्था जे अपन देश लए गर्वके बात छी। एहन तरहके संस्था न जाने अनेको देशके जे छै से उपग्रहके अपन इसरोके माध्यमसँ छोड़ल गेल आ छोड़ल जा रहल छलए आओर एखनो छोड़ैके क्षमता छै ओकरामे, इसरोमे। तऽ ई अपना आपमे एकटा बहुत गर्वके विषय छी आ एहिमे नवका जे छै से भारतीय अंतरिक्ष नीति 2023 जे अनलथि हँ सरकार द्वारा, ई बहुत नीक कदम अछि आओर आशा आओर विश्वास अइ कि समयके साथ आओर विकास तेज हैत अंतरिक्षके क्षेत्रमे आओर टेक्नोलॉजीके दुनिआमे बढ़ैसँ, टेक्नोलॉजीके दुनिआ बढ़ैसँ अपन देशके नहि सिर्फ लाभ भेटत, पूरा दुनिआके लाभ भेटत। आशा आओर अपेक्षा अइ कि ई वीडियो अहाँ सबके नीक लागत। जँ नीक लागल हुए तऽ जरूर कमेंट करी, लाइक, सब्सक्राइब आओर शेयर करी। आओर ताबे तक लेल अगर हमरासँ कोनो त्रुटि भेल रहए तऽ ओहो लिखब आओर अगर कोनो नया विषय पर वीडियो चाहै छी तऽ एकरो जे छै से अहाँ कमेंट बॉक्समे जे छै मेंशन कऽ सकै छी। ताबे तक लेल अहाँ सबके देखै लेल बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत।